हाँ हेलो, कतऽ छियै? अखन मार्केट में आयल छी काम से। बजा केकरा जरे आयल छी बाजार घुमै लए? अकेले आयल छी। घरे और सब ठीक यऽ ने? घर में सब कोई ठीक। तऽ कहली घरे जल्दी चलि जायब, ओते बाजार नहि घूमू। हे देखू ने, अहाँके बहुते याद अबै हमरा। हमरो तऽ बहुते याद अबै, हमहूँ तऽ अहाँके बड मिस करै छी। होते घरे जायब तऽ हम फोन करब। I love you Tithi Raja, I love you. होते ठीक है, बढ़िया से जायब घर। बहुत नीक एक्टिंग करै छै। तब की? दिव्य प्रधान जी। कनि छोरा के फोनो करतियै। कनिया हे, बाप रे बा, कोन आने नुकायल रह? यानी आबे कनि जल्दी से आब। एकर का छोरा के फोन लगब त हमरा नहीं भैया, कते नंबर है कथी है देख न। नहीं उठबैत रही ह। उठेतै की, हमरा मोबाइल से जतै तऽ जरूरे उठेतै। ला। रुकू ने, उठबऽ दियौ ने, हम बात कऽ के तब दऽ। लाउ ना, उठेतै तऽ हमहूँ बतियाबै ना। हेलो। हाँ माय। हाँ, बौआ केना छै? हम बढ़िया छियै, तू? बड़ बढ़िया छै, करे चिकन छै। की कहियो माय, 2 दिन काम होय आ 4 दिन होबो नहीं करी, आ ओवर टाइम अभी होबो नहीं करी, आ कहीं महंगा पैसा बची ना तो कद के खाने में उठ जाए। रे बौआ, रे बौआ, एना करबिही तऽ घर चलतौ? आय खर्चो पानी ला नहि ढौआ पठेबही तऽ हमसब कथी खाय? आइ कनिया जाइ है मालिक ने काम करै है तऽ ओकर तऽ सुइदे बियाज ने जमे कऽ ढौआ कटाइ है। हमरा तऽ पड़लो अथाह बुझाइए बेटा, कुछो मुछो पठा दिते तऽ ठीक रहिते। होते माय, तऽ हम देखबो कोनो जोगाड़ कऽ के 10-15 हजार रुपया भेज देबो। हाँ भेज दिहे। हाँ बेटा, तऽ ला तऽ रखै छियै, उएह बेगरता लागल तऽ फोन केलियै हँ। होते माय, तऽ ले राखि दे। ला। आनू ने, हम बतियाइ छियै माय। कथी तो बतियेब है? कथी बतियेब? मोबाइल ने ढौआ लगै है कि ओहिना भऽ जाए? बाप रे बाप, घंटा के घंटा दोसर मौगी जकाँ बुझाइया जे विदेशिया के बहू सब बतियाइत रहैया, तकर पैर करैया। माय कथी कहलक यो बाजी, पैसा पठेतै कि नहीं? तोरा टेंशन नहीं कर, टेंशन करे वाला हम छी। अखनी ओवर टाइम सब बंद है, काम काज छड़ा के छूट गेल है। कहलकै कतौ सब ब्याह कऽ कऽ 15,000 रुपया भेज। आब कथी कहै छी, 15,000 में काम काज करबै? माय। के? हम तो कतबो मालिक ने काम करबै तऽ हमरा नहीं बुझाइए से ओनहरका पैसा सधतै। कहली गो पैसा पठा दीती तऽ नीक साड़ी लऽ लेतियै, कनि मेकअप के सामान सब लऽ लेतियै। बाप रे बाप, जते छौ ने गो छौरी तते खन कोइ छखन पौती। कथी विचार है दोसर मौगी जकाँ जे ढौआ या साँइ के ढौआ पर छहर महर कऽ कऽ दोसर मर्दबा संगे फसल रहै छी? 15,000 पठेतै कि नहि पठेतै? आ साड़ी आ मेकअप कऽ कऽ केकरा देखबऽ जेब? आँय, घर में रहै छा, घर में रह न। ढौआ एलै नहि है ने, लुटेरा खड़ा भऽ गेल। एहनो कतौ आदमी भेलैया कोनो पेहने नहि छा? आँय। अहाँ नहि बुझै छियै, घरमे सब कुछ सब करू, कते हम बहाना बना बना के एलियै। देखियौ, अभी तऽ हमरो समस्या भऽ गेल। अहाँ अहाँके आदत लागि गेलै हम अहाँ बगैर एक राति केना कटै छी ओ हम जनै छी। कहैत रहै छी घरमे सबके से जाइ छी बाजार पर, कहैत रहै कथी एते चटचट काम है। जेना हम कुछो नहि बुझै छी, हम अहाँसँ नहि मिलब तऽ हम नहि रहि सकब। आब देखू, एते भेटबै हफ्ते हफ्ते तऽ केना होतै? घरमे सब सब करी हमरा तऽ आब कहियो कहियो भेट मात्र। कहियो कहियो मात्र? हँ। एना नहि बोलू। हफ्तामे कम से कम एक बेर मात्रे भेटै छी अहाँ, ओहो मना करै छी। वो बहुते मुश्किल से भेट पाबै छी अहाँसँ। अहाँ कोनो आइडिया लगाउ ने, कहियो काल हमहूँ ओहि जाके अहाँसँ भेट सकिए। आ कहियो काल अहूँ एहि चलि आयब। कहलिए कनी मनी पैसा के काम है। पैसा के काम है? हाँ। कथी करब तऽ पैसा दऽ के अहाँ? दियौ ना। देखियौ, अहाँके पैसा ना हम लगा देने छी। हाँ। बैंक में जे रखबै तऽ एको रुपये ब्याज नहि दे। भाड़ा लगेने छी, 3 रुपये ब्याज पर लगेने छी। ओ पैसा अहीँके काम देत ना। से तऽ ठीके कहै छी। हम अहाँके लागि कहियो गलत सोचि सकै छी? आँय? तऽ अखन जाइ छी, लेट हो। जेबै ओना तऽ जाय दियौ के मन नहि करैया, लेकिन की करबी। जा, बाय। जा, फ्री जायब ना तऽ मैसेज कर देब। Wake up, today's gonna be a good day. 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 क्या हुआ? क्यों टेंशन में हो? मुझे लगता है अब हम दोनों का ये आखिरी भेंट है, हम नहीं भेंट सकते। क्यों? मुझे ना अपने देश जाना होगा। क्या हुआ? क्यों मुझे छोड़ के जा रहे हो? मेरा भी मन तो जाने का नहीं कर रहा है, पर क्या करूं, मजबूरी ऐसी है तो मुझे जाना पड़ेगा। तुम्हें तो पता है ना, मेरा बाबूजी का तबीयत खराब रहता है, इसीलिए। क्या बताऊं, मेरे पास तो एक भी पैसे नहीं बाबू के इलाज के लिए। कैसे पैसा भेजूं? रहता तो भेज भी देते। और तुम भी इतने दिन से पैसा दे रहे हो, दे रहे हो, तुम्हारे पास भी नहीं, कहाँ से ला कर दूँ? और तुम्हारा पैसा भी देना है ना मुझे। तो कुछ समझ में नहीं आ रहा, क्या करूँ नहीं करूँ। 2-4 दिन में पैसा नहीं भेजेंगे तो हमारा बाबूजी मर जाएंगे। पैसा की बात है ना, कल हमारा सैलरी आने वाला है, उससे हम पैसा दे देंगे। और एक हमारा दोस्त भी आ रहा है, उससे पैसा लेके आपको दे देंगे। आप तो सीरियस मत हो, आप तो हंसो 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 ना। क्यों खा खा टेंशन ले लो? हाँ, टेंशन नहीं लो। मोटरसाइकिल वाला के है? कन्या ओकरा जोड़े के बुझाइ अहाँके साउस ससुर घरी है। हाँ, वन देख छी घर हे, चलू ना घर। अब हमरा तऽ डरो लगै। हमहूँ नहि चिन्है छी के से। अहाँके कहै छी जे कनियाके बेसी शहर बाजार नहि जाय दियौ, बेसी छूट नहि दियौ। अखनी के समय साल ठीक नहि है, अहाँ बाते नहि बुझै छी। अहाँ खाली शंके में जियैत रहै छी। हम अहाँ नहि चिन्है छी ने, कनिया होते चिन्है। यदि दोसर आदमी रहितै तऽ सोझे घर ही लऽ कऽ नहि ने चलि अबितै अपना सबके सामनेमे। जरूर केओ होतै ओकर। चलू। चलू, नहि कथी। डराय लए तऽ अपना बापू से नहि डराइ छी। माय, गोर लगै छी। भैया, बैस, हम चाय बना के लेने अबै छी। बाबू, गोर लगै छी। सब ठीक है ने घर में? हमरा सबके तऽ ठीक है, मुदा अहाँके हम चिन्हले ने। जा, तऽ एते जल्दी बिसरि गेली हमरा? मने याद रहैत तब ने बिसरती। हमरा यादे नहि, हम अहाँके देखने ही नहि छी कतहु। यो, अहाँ अपना बेटा के बियाह में गेल रही कि नहीं गेल रही? आब केकरा बेटा के बियाह में नहि जाइ छै आदमी? जेकर बेटा के बियाह रहते ओ कहीं नहि जेतै। हमरा तऽ जाही पड़लै, हम तऽ गेल ही रही। तब गेल रही तब केना बिसरि गेली? देखियौ, बियाह में सब काम अपने रही करैत, बुझली ना? हम तऽ कतहु नहि देखलियै अहाँके। अच्छा, एक बेर जे दही परसऽ काल में एक आदमी के देह पर रही उझला गेल, से याद हवा? ओहिके लागि विवादो रही भेट। दही उझला गेलै कि दालि उझला गेलै, ओते ध्यान के दै छै? लेकिन एक बेर हल्ला रही भेल, आब कथी ला भेल रहै से हमरा नहि। हाँ, तू हल्ला हमरे खातिर भेल रहे, बुझली ना? हमरे उतर रहे एक आदमी के देह पर, बरातिये के देह पर दही उझला गेल। तो ओहि ला रहे विवाद भेल। देखियौ, वही है काका के सब काम हमही सम्हारै छी। ताहि दुआरे आब बियाह के बाद किनका हम पढ़ाई लिखाई में लागि गेली, फुर्सते नहीं मिलले। अच्छा। एने आन जान बंद भेलै की। से तऽ एम्हर केना चलि एली तऽ एतऽ? देखियौ, हमरा अही के शहर में ना जे जॉब लगली सहकारी बैंक में, आ ई अनसा गेल छली ओहि बैंक में पैसा तैसा छोड़ावला कथी, तऽ ओही भेंट भऽ गेल हमरा। आब की भैया जे नजदीके में हमर घर हवा, चल भेंट कला, कहियो नहीं अभी छा। अच्छा अच्छा। तऽ चलि एलियै। अच्छा, तऽ मेहमान के कमाई धमाई केहन है? आब बढ़िए है, कथी कहबै। बढ़िया कथी बढ़िया है? बढ़िया है, अहाँ बुझलियै। अरे बा, हमरे बैंक में पैसा पटबी है, हमरा नहीं होती बुझल। आन सब वही पैसा जमा करी है जे रहो। चलो ठीक है। तऽ कम से कम आब हमरा सबके नाम से नहि पठबै छै आ कनिया के हाथे पठबै छै। तब जाने कनिया आ ठीके है, अपन पति पत्नी के खाता में पठबै छै तऽ नहि कोनो बात, ओहि लए हमरा सबके नहि कोनो टेंशन। बजै तऽ ठीके है, अभी किए है नहीं है पते नहीं लागि रहल है। ओते दिन भऽ गेलै, कहियो नहि एकरा हम देखने छलियै। ई सच्चे के भाई है कि झूठे के भाई है? अच्छा ठीके है, बौआ तऽ चिन्हैत होतै ने, पता लगा लेबै। नहि, हम पीले छलियै, हम नहि पियै छलियै। कनिया छा, एकरा बुआ के फोन लगबहो तऽ हमरा बड़ मन लागल है, कए दिन से फोन करऽ लागे। हम बाजार जाइ छल तऽ रास्ता में बात भेल छलै। तऽ कथू ती तोरा से भेल छलो ने, आ हमरा बात करऽ के मन लागल है, कनिका फोन लगा दे ना। वही दिन बात केनही रही तऽ कते बाते करब बेटा। हमरा केना ने केना मन होइया, मन होइया बुआ से बात कखनी करू नहि करू, हमरा कनिके फोन लगा देना, कनिके बात करै छी। आ ओहो बुआ आयल है आ कनिका हमरा दुरा पर आयल है तऽ बुआ के चिन्ता नहि करा देबै? हाँ। आँय? आ कहूँ बुआ चिन्हैत होते, अपने से नहि चिन्है छी ने। हाँ। आ कनिके फोन लगा दे कनिया, कनिके। कहियो कोई दिक्कत नहीं, हम बढ़िया के चीनी है। अच्छा अच्छा। है ठौना छली हम। अहाँ कहै छी भरि ठेहुना छल, लेकिन हमरा लग तऽ कहियो उ चर्चे नहि केलकै। ससुराल के बात अहाँ लग केना चर्चा करत, कहू तऽ? हे कनिया, कथी मुँह तकै छै? कनिका फोन लगा नहि दे, हमरा बात करब बुआ से। मैं साँझ में बात कर लेबी तऽ नहीं होतै? नहीं है, हमर बड़ मन उधिया हेबे, कनिका फोन लगा देना बुआ, हम बात कर लीतिया। इहो बौआ आयल कि ना, पूछ पाछ लेबै ने। कनी भऽ जेतै, बौआ पूछि दिया लेबै ने। इनको बात करा देबै बौआ से। हाँ, लगा दे, लगा दे। घर के फोन केलकै। हेलो। हाँ। अहाँ से तऽ हम अभी ते बात केलिए, फेन केला फोन केलिए? नहीं, एहि ला फोन कैलियै जे हमरा गाँव के है ने हमर भैया से आयल है घर। लाबऽ ने फोन, हम बात करै छी। कते बात करै छा? हेलो। हाँ माय, गोर लगै छियौ। खूब खुशी रह बेटा, खूब खुशी रह। केना छै, बढ़िया छै ने? हाँ, बढ़िया हो। कैला फोन केने छलियौ? तोरे हाल खबर बुझऽ लागी, बुझलह? आ एकटा तोरा ससुरारि से तोर साला लगतो से आयल है, आ हम सब नहि चिन्है छलियै, तऽ कहलियै हमर बेटा तऽ चिन्हैत होतै। हमरा ससुराल से हमर साला आयल है? हाँ, तहि ला फोन केलियौ गा। हाँ, तऽ दही ने फोन। अच्छा ठीक है बेटा, हम बात करा दै छियौ। आँय, ला ला तऽ कनिया, ला दहो। अल्लाह, की हाल खबर यौ मेहमान? ठीक है, अपने के छियै? या, हमरा बिसरि गेलियै यौ? यो हमर ठीक बा। हाँ ठीक बा। कोन ठीक बा? हम अहाँके नहि चिन्हली। जाउ जी मेहमान, एते जल्दी भूलि गेलियै? आँय, उहे कहिए विदेश जाइते मात्र भूलि गेलियै। यौ, हमरा घरे जे अबै छलियै, अहाँ संगे बैठ के दारू पी छलियै, घूमी छलियै, बिसरि गेलियै? रहत रहत। ओ गरीबा के भट्टी याद हवा? उ सब मालूम है। दियो हमरा पापा के फोन। हेते हेते, लिया। हेलो। कहलिए कथी, उ जे आयल हन ने से अपने आदमी है। अपने आदमी हो? कहलिए कनिका बढ़िया से ध्यान और दिह, खेनाइ पिनाइ बढ़िया दिह। हाँ हाँ, आय अब कर कुटुम्ब आयल है, पहले बेर आयल है तऽ अब तोरा कहऽ पड़तौ से बात सब। तऽ ल होते, हमहूँ जाइ छी, आब ड्यूटी में जाय पड़ते। हाँ, जाओ जाओ जाओ, बढ़िया से काम करू लिअ। ठीक है, ठीक है, हाँ, राख राख। भेलै माय कि आरो बात करा दू? नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै। अहाँ सबके तऽ शंका के भूत रहे सवार हरदम। एहिमे शंका के कोन बात है? अब दुनू आदमी के बात करा देलकै तऽ बढ़िया भेलै ने। नहि ओहिना। इहो चिन्ह लेलकै, ओहो चिन्ह लेलकै। तऽ बौआ, शादी बियाह भेल अहाँके कि नहि भेल? शादी विवाह तऽ भऽ गेल छै। भऽ गेल छै? हँ, लेकिन अभी तक अकेले रहै छी। आब नया नया जॉब लागल है, बढ़िआँ के सेटल नहि भेल छी, ताहि दुआरे अभी तक सब चीज अपने के खाइ पड़े। से देखियो ना बाबू, अपने से खाना बनबे हाथ झरका झरका के, आ कहली छुट्टी होबी तऽ चलि अयती घरे, अइला खा पी लेते। हँ, सेहो होतै की। ठीके तऽ कहिए बहिन, जहिया जहिया छुट्टी रहैए तहिया एहिठाम चलि आउ, एहिठाम भोजन करब। आब कोनो बात। आब असगिरते अहाँ कतऽ जायब हाथ गोर झरकाबऽ? ओहि मनो नहि लगैत है खाना बनबऽ। ओ तऽ है बात है कि बार बार अइहो अनाइ नीक नहि बुझाइ। नहि नहि, ताहि ला नहि कोनो। अपनो घर में ई सब हाँ। सोचे के कोन जरूरी? अभी तऽ अपन घर भेल ने। हाँ, से तऽ आब अपने घर है, आब देख लेली ना, कोई बात नहीं, आब बराबर अबिते जाइत रहब। लिअ, अभी चलै छी। अरे बा, तऽ भोजन भोजन कऽ के जैती ने। नहि, आइ खाइए के आयल छी। खा के जइहा भैया, केना अखनी जाइ छ? आ भेलै, दोसर बेर अबी ने तऽ खेबै। अबिते जाइते रहब, नीक से रहिए के। नीक से जइहा। अबैत रहब। हेतै। कमजोरी से बुझाबै। नहीं, कमजोरी नहीं, कैमरा के सामने अबै छी ना तऽ तेना डर देखावल जाइ छै। कितना अच्छा है मेरा बाबू। हो कही ने। ओह सर। खा के जाए। तो अगला है ना, हाँ, अगला बाजी सैलून।